के जे छै से सेनामे भर्ती होइके। तऽ ओ जे घरपर अपना पिताजी लग या अपन परिजन ईसब लग जे छै से चर्चा केलखिन, तऽ ओहि समयमे जे छै से अहाँके विश्वयुद्ध चलै छै देशमे। जे छै से की छलै, एक दोसरके जे छै से विश्वयुद्ध चलै छलै। तऽ हमर सबके जे सेना जे छै से ओहि विश्वयुद्धमे जे छै से जाइ छलै, तऽ लोक जे छै से सशङ्कित रहै जे अपना धियापुताके जे छै से सेनामे की हेतै, मरि जायत, अथी हैत, तऽ ओ भर्ती होइ लए नहि जाय दै छलै। तऽ ई बात परिवारमे जे छै से पूरा सबके मोन छलै जे चन्द्रशेखर जे छै से एहिमे नहि जाथि। तऽ ओ जे कहलखिन जे छै से हमरा किछु पैसाके जे छै से व्यवस्था हेतै, जाहिमे जे छै से आन तऽ कोनो अथी नहि छै, पिताजी तऽ देथिन नहि, तऽ अहाँके गहना जे छै से बेचके हम जे या बन्हकी लगाकऽ जे छै से हम चलि जाइ छी। से मानि लेल जाउ, ई नहि कहलखिन जे सेनामे जायब, ओ कहलखिन जे दोसर काजमे जे छै से हम जायब। तऽ पत्नीके जे छै से एहि बातसँ होइ छनि जे ई हिनका मोन तऽ छनि शुरूसँ सेनामे जाइ लए, तऽ सेनामे सब परिवार मना करै छनि, तैँ हम जे छै कोनो बहाना कए दी। तऽ ओ जे छै से बहाना, यानि हुनका ई नहि छलनि जे हम नहि देबै, लेकिन ओ बहाना ई बातसँ कए देलखिन जे हमर पिताके या हमर माय बापके देल छी, तैँ हम जे छै से अहाँके किए दी गहना, ताकि हम जे ई गहना या पैसाके इन्तजाम नहि कए देबै तऽ ई सेनामे नहि जेता। लेकिन जखन केओ संकल्प कए लै छै जे हमरा जे छै से एहिठाम जाइएके यऽ, तऽ ओ जे छै से कोनो ने कोनो जे छै से अपन उपायसँ ओतऽसँ भागिकऽ जे छै गाँवसँ भागिकऽ चलि गेलखिन आओर मणिपुरमे जाकऽ जे छै से ओहिठाम सेनामे बहाल भए गेल। तारुणाके जे छै से अवस्था कतेक भए जाइ छै? 2-1 साल जे छै से आओर, यानि 13-14 जे छै से ई अवस्था जे छै से आबि जाइ छनि। ओतऽ जे सेनामे बहाल भेलखिन तऽ युद्ध शुरू भए गेलै। तऽ जहन युद्ध शुरू छै तऽ ओहिठाम सेनामे ककरो फुर्सत कथी लेत? तऽ अपनामे जे छै से जखन आबथिन तऽ एगो गाँव घर या अगल बगलके लोक जे रहै छै तऽ एक दोसरसँ जान पहचान भए जाइ छै। तऽ ओ जे छै से एकटा जे दूरसँ रुणाके जे छै से भैयारी लागितथिन हुनके गामक, तिनकासँ जे छै से एकेठाम मिथिलेके दुनू रहथिन, तऽ अपन दुनूके जे छै से अपन गपशप हुअ लगलनि। तऽ जखन ओ गाँव एलखिन तऽ जे छै से चूँकि सेनामे जे रहै छै आर युद्ध जहन शुरू रहै छै तऽ सभके ई बात रहै छै ओहिठाम की भए रहलै हँ देशमे। तऽ स्टेशनपर जखन आबै छथिन तऽ हुनका सभ जे छै से गेलनि कुशल मङ्गल पूछै लए जे हौ, कतेक दिन लड़ाइ चलतै, कतेक दिन रहतै, की सब भेलऽ, ईसब जे छै से ओ जवाब सवाल दैत जे छै से घरपर एलखिन हेँ। आ रूना जे छै से सेहो अपन सासुरसँ जे छै से नैहर चलि एलखिन। तऽ सासुरसँ जे नैहर ओ एलखिन हेँ तऽ ओहिठाम जे छै से हुनका ई पता चललनि जे छै से एहि गाममे जे छै से केओ सेनामे छथिन से एलखिन हेँ। तऽ हुनका ई भेलनि जे भऽ सकै छै जे हमरो पति जे छै से सेनेमे जाकऽ बहाल भए गेला हँ कि कतऽ छै, तऽ ई हमरा तऽ कुशल मङ्गल कहता। तऽ ओहिठाम जाकऽ जे छै से हुनकासँ सब बात जे पूछै छथिन तऽ से पता जे छै से आबि जाइ छै। चूँकि नाम जखन ओ कहलखिन हेँ तखन जे छै से पता जे छै से आबि गेलै जे वास्तवमे चन्द्रशेखरके ओ जानै छथिन, जे एके फ्रन्टमे एके अथीमे जे छै से दुनू हवलदारके काज करै छै। तखन तऽ रुणाके एहि बातसँ अयलनि जे नहि, आब जे छै से ओ जगहपर छथि। एहि क्रममे जे छै से ई बात होइ छै। तऽ ई 2 साल या 3 सालसँ जे छै से चूँकि ओ घर नहि आबै छलखिन तऽ हिनका मोनमे कचोट होइ छलनि जे छै से हम जे हिनका बेसर यानि गहना नहि देलियै, ओहि कारण जे छै से ई रुसलाके बाद घर नहि आबै छथि। आ चन्द्रशेखरके ओहिठाम जे छै से फुर्सत नहि छनि हवलदारीसँ, आओर सङ्गे जे मोनो होइ छनि जे गाँव जाइ, तऽ जे छै से ई घटना जे हिनका दुनू पति पत्नीमे जे छै से भेल छनि, ताहिसँ आओर तकलीफ सेहो छनि। मने तकलीफ छनि एहि दुआरे नहि जाइ छथिन, व्यस्ततो छै चूँकि युद्ध शुरू छै। तऽ ई जे छै से सब समाज लऽ कऽ जे छै से ओतऽ पहुँचलखिन हेँ। तऽ चूँकि ओ बहिनोइ आओर अथीके रिश्ता, गाँवके जमायके रिश्तामे जे छै से छथिन, तऽ हुनका जे छै से आ सङ्गी सेहो मित्रवत से छथिन ओहिमे। तऽ ई जे हुनकासँ पुछलखिन हेँ चन्द्रशेखरसँ ई बात पूछै छथिन जे अहाँ जे छै से 2 सालसँ गाँव नहि किया जाइ छियै? अहाँ जे छै से रूसल किया छियै? तऽ हिनको दिमागपर ई आबि गेलनि जे ई हमर सभ पता जे छै से जानि गेला। तऽ ई जे छै से अपन व्यस्तता आओर अथी सब बात बतेलखिन आ कहलखिन कि जे आब जे जहन जाय लागब तऽ साल भरिक बाद युद्ध आब जे छै समाप्ते होइवला छै, जाय लागब तऽ दुनू गोटा जे छै से गाँव सङ्गे। एहि बीचमे जे छै चूँकि सेनामे छथिन, एक दिन जे छै से ओ अथी एलै, हिनका एहि बातसँ पता एलनि जे छै से चन्द्रशेखर घायल भए गेला हँ। ई गेलखिन ओहिठाम खोज करै लए, तऽ ओहिठाम जे छै से चन्द्रशेखरके 1 बजे रातिमे देने छै, 1 बजे रातिमे जे छै से हुनकर घायल भेलाके बाद हुनकर मृत्यु भए जाइ छै। आब एकर बाद जे छै से स्वयं लेखक या हुनकर जे मने रूनाके जे भाय लगथिन, ओ जे छै से विचलित भए जाइ छथिन। आर ओहि समयमे जे छै से हुनका एगो तार आबि जाइ छनि अपन मायके लेल, जे छै से माय बीमार यऽ। तऽ ई कऽ कऽ छुट्टी लए कऽ तऽ गाम तऽ ओ एलखिन हेँ, लेकिन रूनाके ई बात जे छै से कहि नहि पाबै छथिन। ई एतेक दर्दनाक जे छै से बात जे सङ्गे हमरा जे छै से वादा कयने छलथि जाइके, तऽ ई जे छै से मने शहीद भऽ गेला। तऽ ताहि दुआरे ओ नहि कहि पाबै छथिन। हिनको जे छै से अपन साहस नहि होइ छनि कहैके। आ रूनो जे छै से एहि बातसँ जे छै से भऽ सकै छै तऽ ओहि तकलीफके कारण नहि अयला हिनका सङ्गे। ईसभ कहैत जखन जे छै से ओ स्टेशनपर जाइ छथिन, तखन जे छै से रूना फेर आबै छथिन। आओर फेर की लऽ कऽ आबै छथिन? तऽ ओहिठाम देने छथिन जे हम जे छै से अपन गहना, चूँकि एहि दुआरे नहि अयला ई जे एक बेर हम जे नहि देलियनि गहनाके तऽ से नहि, तऽ गहनाके बनकी लगाए कऽ ओ जे छै से 200 रुपैआ, यानि ओहिमे ई देल छै 10 रुपैआके कए गो? 20 गो। 10 रुपैआके 20 20 गो जे छै से 10 टकिया कतेक भेलै? 200 ने हेतै? 20 गो 10 टकिया 200 ने भेलै? तऽ से ओहिमे जे छै से इङ्गित छै जे 200 टाका जे छै से बनकी लगाए कऽ ओहि समयमे ओ देलखिन जे ई हुनका दऽ देबनि जे छै से ओ आबथि। एहि दुआरे ई नहि आबै छथि या हुनका एहि दुआरे तकलीफ छनि से एहि तकलीफसँ जे छै से ओ अथी होथि। तखन आओर जे छै से हुनकर जे भैआरी छथिन, हुनका आओर जे छै एहि बातसँ अथी होइ छनि। आओर अन्तमे लेखक जे छै से ओ प्रकट नहि केलखिन हेँ जे रूनाके सामनेमे जे छै से हुनकर जे छै से हवलदारके मृत्यु भऽ गेलै हेँ। ई हुनका साहस जे छै से नहि भेलनि हेँ। आ ओ एहि सोचिके जे 10 दिन, एक महीना, एहि सबमे जे छै से जतेक दिन ता अपन जे छै से रहतै, जखन ओतयसँ खबर एतै तऽ सब बुझि जेतै। हम अपने जे छै से हमरा साहस नहि होइए ई बातके। ई कऽ के जे छै से लेखक अन्तमे एकर अन्त केलखिन हेँ, जाहिमे ई लिखै छथिन, ई अबोध बाला, ई टेस्टमे पूछने छै 2020मे सप्रसङ्ग व्याख्यामे, ई अबोध बाला अपन पतिक निधन वार्तासँ अनभिज्ञ रहि कोमल प्रणयक अभूतपूर्व उदाहरण हमर समक्ष राखि जे हमर आत्माभिमानसँ अपन पैर पर लुण्ठित करा रहल अछि, तकर की प्रतिकार? ई अपन गहना बन्हकी राखि एक नारी हृदयक उच्चता देखा हमरा जे विमुग्ध कए रहल अछि से हम की करबै? हमरासँ कोना सत्य तथा उद्घाटन कयल जायत? ई भए सकैछ जे जहिया पुनः गाम आयब तँ कोनो ब्याजसँ रुपैआ वापस कऽ देबै। आब ओ रुपैआ जे छै से हुनका दऽ देलखिन। तऽ आब ओतऽ तऽ चन्द्रशेखरो नहि छथिन आओर इहो नहि छथिन, तऽ आब ओ रुपैआ की हेतै? आ ई कहैयो लए नहि चाहै छथिन जे अहाँके पतिके जे छै से ओहिठाम जे छै से सेनामे जे छै से मरि गेला या शहीद भऽ गेला। तऽ आब ई मोने मोन विचारै छथिन जे हम जखन एबै तऽ आब सूद सहित जे छै से ओहि जतऽ ई बन्हकी लागल छै ततऽ जे छै से हम दऽ देबै। तत्काल अपन आँखिक नोरकेँ येन केन प्रकारेण बचबैत अवरुद्ध कण्ठसँ एतबे कहल गेल, लाबह, हम दऽ देबनि। तऽ एहि करुणमे जे छै से कतहु मनमोहन एहि बातसँ चर्च नहि केलखिन हेँ जे छै से अन्त की भेलै। तऽ इएह हिनकर जे छै से लेखनके एकटा जे छै से उत्कृष्ट रचना जे छै से मानल जाइ छै आओर करुणमे ई जे छै से सर्वश्रेष्ठ जे छै से लेखक छथि।